जेबही के कतऽ जेबही तोरा कोठा वाला घर चाही पक्का वाला घर हाँ? पक्का वाला घर चाही पक्का वाला। बाप रे बाप रे, पक्का वाला घर नहीं देबी तो सारा हम नहीं रहब। हमरा हाँ तऽ पक्का कतऽ वाला जेबही घर कतऽ जेबही? चाही। जै नहि छै कि सबके पक्के के घर रहै छै, ककरो फूसो के घर रहै छै, करकटो के घर रहै छै, माटियो के घर रहै छै, लेकिन जे महिला रहे वाली रहै छै दिन गुजर काटै छै कि नहि काटै छै? हमे नहीं रहब फूस के घर में, माटि के घर में, हमरा पक्का के घर ए चाही। पक्का के घर तोरा दिया छै, चल चल तू। हम नहीं सारा जेबै। संघ कहीं के दोसर मौगी के सिखै है, दोसर के सिहनता करे जे फन्ना के पक्का के घर है तऽ हमरो पक्का के घर चाही। हाँ? नहीं, से नहि करे। नहीं, हमे नहीं जेबै। कतऽ भागै? चला की चला की, देखै छी हम टांग हाथ तोड़ि देबो हम। रास्ता पर नौटंकी रे कर, गांव समाज के लोग सब देखतै तऽ दुसते हंसतै। चल। जहिया तू घर बनेबी तहिया हमे बोरे ले। हाँ हाँ हाँ, तोरा ला हम घर बना दियो। कतऽ से लेबा ते रुपया? एगो दू कर्जा दू रुपया में उठा घर होइए। जा जा, कतऽ जाइ छी? कतऽ जाम? आ कतऽ जाम? जतऽ मन हेतै ततऽ जाम। अरे तू बता, भऽ गेल कि सने गेल कि पगला गेली हन? हैं? अच्छा। जखनी देखै छै तखनी झोरा उठाबै छी, बोरा उठाबै छी, सीधे कहै छै घर से निकल जा। किया नहीं निकलो? की बोलो, आखिर तोरा घर में कौन चीज के दिक्कत भ रहल है? अच्छा, कथी के कमी भ रहल कोन चीज के दिक्कत भ गेल? हाँ। हाँ? आ हमे नाही रहब राजा आई माटी के घर में, पका पिटबाई दबलम जी, आई पका पिटबाई दबलम जी, आ दिल्ली शहर में पका पिटबाई दबलम जी। कौन कौन सपना सोचने रही आ जे कोठा वाला घर है तऽ बाबरी वाला बर है, बर तऽ बाबरी वाला भेल, लेकिन एहि झरकलहा घर में आ ई अटक फटक के घर में हम जिंदगी बितायब? हम अरे नहि तऽ रहि घर सकै छी। टूटल फाटल रहे छै, अटक फटक लागल रहे, आखिर घर तऽ घर है ने, रहे के लेल थोड़ी अहाँके दिक्कत भऽ रहल है, या बारिश होय तऽ चुए है थोड़ी ही। फूसो के घर है तऽ फूस के घर है, जे सुकून एहि घर में भेटत से पक्का के घर में सुकून नहीं भेटत। अहाँ कहने नहीं मिलै छै आँय? अहाँ सन के अगर सोच रहतै तऽ लोक सब टाटिए के घर में अपन जिंदगी बिता लेतै। कोन जरूरी छै लाखक लाख करोड़क करोड़ एकदम से 4 मंजिला 5 मंजिला 10 मंजिला बनबै के? अरे कोन तऽ जरूरी? आब के लोक ना लोक पक्का के बनबै, लोक पहिले के तऽ फूसे में रहै छलै कि नहि? फूसे तैयो में देखै छियै रहै। पक्का के घर में कते गर्मी लगै है, फेर फूस के घर में आके लोक ठंडा आबै है। हाँ, हम पहिले के नारी नहीं छियै जे फाटल साड़ी में आ गुजारा कर लेबै 2-2 साल, की बुझलियै, नून रोटी खा कऽ गुजारा कर लेबै घर में, लेकिन केकरो दिस नजर नहीं उठेबै। कलजुग के नारी छियै, कलजुग के, हमरा सब चीज चाही, हमरा सब बुझलियै चीज चाही तऽ। बुझलियै, तोरा सब कुछ चाही, लेकिन हाँ। आमदनियो तऽ चाही ना। तो वएह आमदनी ना। अठन्नी आ खर्चा रुपया तू चाहे छी, रुपया है कन है ने, कमाइ छै खटाइ छै ना, पक्का के घर कतऽ से पीट दियौ तोरा? ओ, बिल्डिंग बना दियौ? तऽ हम रुपया कमा कऽ दी अहाँके? हम रुपया कमा कऽ दी कि अहाँ कमा कऽ अनबै? अहाँ नहि जानबै जे कतऽ से हम घर बना कऽ अपना बहू के दी, कतऽ से हम सोलहो सिंगार दी, अरे तऽ कतऽ से नुआ फटा दी। 400 500 हम रोज कमाइ छी, हमे घर परिवार देखबै, खेती पथारी देखबै, माल जाल देखबै, तोरा ऐसन फैशन पूरा करबै कि हम घर बनबै कोठा के। हम नहि जानै छियै कोठा के घर। हमरा जाहि दिन बना कऽ देबै तकर बादे हम अहाँ पर रहब, नहि तऽ हम तब तक अहाँके साथ नहि रहि सकै छी। हमरा कोठा के घर चाही। हमरा शौख लगैया कि जे कोठा के घर रहिता तऽ छमक छमक कऽ छमक छमक कऽ चढ़ि कऽ आ एकदम से एहि कोना से ओहि कोना जैती, कोठा एहि पर कोना से चढ़ि ओहि के कोना हल्ला जैती। करती कि अजान पड़ती कि तब कोठा पर करती। चढ़ि के। आ सौंसे गाँव के जे लीला होइ छै से देखती रहे। हाँ हाँ हाँ, इहे रह गेल अब तोरा। देख, भले मानसी के काम हो, चुपचाप खो आ घर में पड़ल रह। दोसर के सिहनता, दोसर के शौक नहीं कर कि फन्ना घर में टाइल्स मार्बल लागल है तऽ हमहूँ टाइल्स मार, फन्ना 4 चक्का गाड़ी लेलकै तऽ हमहूँ 4 चक्का गाड़ी लेब। इंसान भगवान के, भगवान इंसान के बनेलकै हन तऽ सब रंग के है, कोई अमीर है, कोई गरीब है, कोई ज्यादा धन के है, कोई कम है, बीच बिछा में तऽ सब रंग के लोग गुजर कटे कि नहीं? लोग के जितने चादर है तितने पाँव फैलावे के चाहिए, हद से ज्यादा नहीं पैर फैलावे के चाहिए तऽ टांग बाहर भऽ जाइ छै। अच्छा, हाँ हाँ, टांग बाहर भऽ जाइ छै तऽ बहुत गरीब किया अमीर भऽ जाइ छै? जकरा खायके दिन आ राति उपाय नहि रहै छै तकरा देखै छियै 5 कट्ठा के सालमे जमीन कीनै छै, कोठा पर कोठा बान्है छै। गरीब अमीर होइ छै किया? तऽ केना होइ छै? सब परिवार मिल के कमाइ छै तब। मिल के एना कर, हम कमाइ। जाइ छियै राजमिस्त्री में खटला, तूहू चल हमरा साथे साथे, संगे संगे काज करे तऽ दुनू आदमी कमेबै तऽ एकटा के खेबै तऽ एकटा के बचेबै। अच्छा, बड़ तू काबिल, बड़ तू काबिल। तऽ सेहो ने करबही। तोरा रहिते आब हम कमाइ। हाँ, हाँ। तोरा कोरिया छुदल कोन कोरिया छुदल को जे हम कमेबो रे? तऽ गई तऽ हमरा अकेले कमामे नहि होय, पक्का के मकान नहि बने नहि होइ छै। तऽ तू जबही साथे तऽ बना देबो। बना देबो तऽ हमहूँ नहि रहबो। जाहि दिन तू पक्का के घर बनेबी ताहि दिन तोरा घर में आबि कऽ रहबो, नहि तऽ तऽ नहि कतऽ रहबो। जेबही, कतऽ जेबही? किया जो लहरा कतऽ जाय? पक्का वाला खोज किया लिहा लहरा मकान जाय? गाँव में तऽ दुनिया के हाँ? पक्के के मकान ओ। खोज के ओकरे घर में रह जेबही। हाँ हाँ हाँ, रह जेबै जरूरत बियाह से पड़तै तऽ पहिले रहि जेबै। किया नहि करी जे पक्का के मकान है कि नहि नहि? रह, पक्का करे बेर में तऽ करेला बाप रे बाप, जब करे तऽ हम ये लड़का से बियाह कर नहि। ओ तऽ सुंदर देखलिए तऽ हाँ। कऽ लेलहुँ अहाँ सब बियाह सुंदर कऽ लेलहुँ देखलियै। लेकिन तऽ रह सोचने ना। रहियै कि जे जेहने देखै में सुंदर यऽ अहाँके चालि सुंदर यऽ तऽ धीरे धीरे कमा कऽ पका के घर पीट देबै आँय लेकिन आब उम्मीद हम छोड़ि देलियै कि जे अहाँ बुते पका के घर भऽ नहि सकै छै एहिठाम ई झोपड़ी में टुटली मरैया में हम जिंदगी बितायब आँय भरि जिंदगी तोरा हम महल बना दै छियौ बुझलिही महल। ताजमहल एता बना दै छियौ तोरा ले संगमरमर बैठा दै छियौ हाँ, ताकि ओहि पर छिहलियै जाहि दिन हम महल बनै है ताहि दिन हम एहि घर में एबै बाप रे दुनिया में कोनो घर शांत नहि छै कहल कहै नहि हम रहै कनिया ए कनिया कतऽ जाइ छ कतऽ जेबै लहिरा जाइ छै आओर कतऽ जेबै नहि रा हँ की बात माँ के मन खराब भऽ गेला की हमरा माय के केहन मन खराब हेतै हिनकर ने किया मन खराब भऽ जेतै हमरा माय के मन खराब हेतै अरे एना किया बजै छ कहै नहि छै। एना किया बजै छ एहिना नहि बजबै तऽ केना बजबै एना नहि बजबै तऽ केना बजबै आँय हमरा तऽ कपार जरल रहै जे भिखमंगा घरमे टाटीके घरमे बियाह भऽ गेलै हम कहियै कि जे पक्काके घर बनतै अथी हेतै अगडाही लागल छै पसाही लागल छै कहियो जिनगीमे टाटी खरना ठीके छोड़ि कऽ अलाव हमरा ईटाके घर नसीब नहि हेतै आब बात बुझि गेलियै एकर मतलब छै जे ओहि दुआरे तू झगड़ा झंझट कऽ कऽ असगरे जा रहल छह तऽ करबै नहि बाबू आँय इहे कहथिन हर औरत के भी एक सपना होइ छै जे हम जब ससुरारि जाए तऽ हमरा घरवला के पास गाड़ी रहए घोड़ा रहए जर रहए जमीन रहए घर रहए नीक आँय तऽ घरके रानी बनि कऽ हम रही लेकिन हमरा की मिलै छै की मिलै छै घरमे एलाके बाद आँय एगो सिया उजर छै ओकरा देख देख कऽ सबुर बनै छै आ सब चीज लए हमरा घरमे दुखे होइए तकलीफे होइए कथी सबके के पका ए, के घर देखै छी तऽ तोरा हमरा कलेज कनिया फटैत कथी के रहैए। दुख तकलीफ होइ आँय? छ भोजन साजन नहि भेटै छ नुआ बस्तर नहि छ आँय ऐसन फैशन करै लए कोनो चीजके दिक्कत छोड़ा देने छ आँय एकटा घर नहि छै तऽ देखऽ पहिने नीक जकाँ लोग व्यवस्था कऽ लै छै घर टुटलो रहए तऽ अपन घर होइ छै पक्काके घर कहलक तऽ हमहूँ सोचने छियै जे पक्काके घर बना दियै व्यवस्थामे लागल छियै आइ नहि हेतै काल्हि नहि हेतै तऽ परसू हेबे टा करतै हँ तऽ परसू हेतनि ने पक्काके घर तऽ तरसू आबि कऽ हम एहि घरमे रहऽ लगबै ताबेर जाथिन दुनू बाप बेटा कमा कऽ आ सोचथिन जे हम कहिया तरसू बनेबै कि चौथा दिन बनेबै से आ हमरा बीचमे टांग नहि अड़ेथिन हम जाइ छियनि लहिरा कन्या अरे देख देख लोक देखते की कहते कि मंगला के घरवाली जे छै से भागल जा रहल छै कहि सौंसे नाक कान के कहि देलियै ने, हमरा बीचमे हम नहि अड़थिन। सुन ने हम कहै छियै ने घर बनबऽ के छै तू हमरा पर विश्वास कर हम घर बना के तोरा देबऽ हँ बुझलह तऽ ई बनेथिन तहिया हम अयबै हमरा जाय देथिन से कहि देलियनि तू एना नहि मानबह तू चल चल है, एते तोरा समझबै छै बात बात नहि बुझै छ कथी बात बुझू हम जायबे करबै तोरा नहि जानब हम चल कहि देलियै है, छोड़ि देथिन घर छै घर है आ घर जकरा नहि छै से नहि रहै छै है से नहि रहै छै घरमे हमे नहि रहबै है? हमरा जहिया पता तोरा ही घरमे रहऽ पड़तौ देखै छियै मौगी कत्ता गेलै भागि के नहि गेलै से नहि जान आँय कतौ मरि कटि नहि जाय ट्रेन कतऽ मरि कटि जेतै इधर फेर ओकरा कतऽ भेजै छह हौ ई मौगी पगला गेलै इधर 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 कतऽ जाइ छली कतऽ जेबै नहि कुछ तोरा कहै छौ तऽ अथी भेल हँ धऽ कऽ बढ़िआँ से कुटि देबो मुझे धामा साहब के जेना थक छै तेना थकोचि देबो हम कनिको इज्जत प्रतिष्ठा के ख्याल नहि तऽ छै से तू ना बुझ आँय? तू ना बुझा केहन है, से तू ककरा हमरा बियाह करा समझेतै देलही? आँय? मनुखे के समझेतै ना अरे हम कहलियै कि हमरो लोक सब कहैया घर बनबऽके लेल व्यवस्थामे लागल छी रुपैआ कतहु गाड़ि कऽ तऽ नहि देख रखने छियै जे हम तुरन्ते बना देबै कहलियै जे हमरा पर विश्वास करऽ कनिया हँ किछु दिनका समय दऽ हम तोरा घर बना देबऽ हाँ जुआनी से लऽ कऽ बुढ़ारी भऽ गेलनि अखन तक घर बनेने हिनकर पार नहि लगलनि ई बना देथिन जेकरा नहि रहै 4 रुपया से कर्जा भी हम कऽ कऽ नहि घर बनै छै हे लोग पनियो टांगि कऽ रहै छै जिंदगी नीक जकाँ कटऽ के चाही हाँ। ओहिमे नहि दिक्कत तऽ रहू ई सब पन्नी टांगि कऽ अहाँ सब रहू पन्नी टांगि कऽ लेकिन हम तऽ आइ के काल्हि भागि जेबे करबै जब तक हमरा पक्का के घर तऽ नहि भागि जेबऽ तऽ भागि जइहऽ देखै छह? हँ जखनी देखा तखनी सुति उठऽ खाली कहता हम झोपड़ी वाला घर में नहीं रहब हमरा पक्का के घर बना दे हमरा पक्का के घर कता से एगो दूगो रुपया पक्का के घर बनै छै आँय 15-14 हजार रुपया 15 हजार रुपया टेरन ईंटा दै छै कन 8-9 हजार रुपया गिट्टी दै है कन 8-9 हजार रुपया बालू दै है कन आ सिमटी के बोरा तऽ 400 रुपया देबे करे अते रुपया रड गिट्टी के कते बौआ कतौसँ कर्जो पैसा लऽ कऽ बना दही मौगी भागि जेतौ सौंसे गाममे थू तऽ तू ही पैसा के व्यवस्था कर हम कतौ पैसा के व्यवस्था हाँ करै कर छी। बुझली हम एहिठाम से जाइ छी पैसा के व्यवस्था करै लए आ 2-4 महीना में बना दे बुझली ठीक। जो कहुना ओकरा बुझा के भागि जेतौ तऽ इज्जत ठीक ठीक प्रतिष्ठा है तू चलि जा जेतौ जा हम देखै छी। पेटवा डाही के बेटी सब बकरी पठरू ले जाय है आ पूरा के हाँक दे धान ओकर बाप के यो मंगला बौआ हाँ भौजी यो हम अहाँ के घर वाली लेखन देखलियै एगो हाथ में झोरा धैने भागल जाइ छली की बात है, कथी ले भागल जाइ छलै, कतौ जाइ छलै की? दूर की कहू भौजी, माथा भुका देने है। हर हमेशा जखनी सुति उठल तखनी कहते कि हमरा पक्का के मकान बना दिया, हमरा कोठा बना दिया, हमरा पक्का के मकान बना दिया। अब अहें बतैयो, जितने आमदनी रहते तितने ने लोग काज करते। आँय से तऽ सहिए अब है। उ झोपड़ी के घर है, माटी के घर कते नीक लेप पोति के केन छै। बाहरा से भले झोपड़ी लगे, अंदर से तते नीक लागत घर में, जेना मतलब कि सुकून भेट रहल है। आ से बुझियौ मौगी कहै छै हम ई घर में रहबे नहि करब, हमरा पक्का के मकान बना दिया। अब अहीं सब बतैयौ हम कतऽ से पक्का के मकान यौ बनाबै? बौआ, तऽ जकरा पैसा कौड़ी नहि रहै छै से ने दुख कटै छै। आँय, अहाँके तऽ मारि लगानी बजानी लगेने छी रुपैआ पैसा, तऽ किया नहि दुहना के कोठली बना लै छी? आजकल के मौगी सब टट्टी के घर में रहै ला नहि चाहै है। आजकल कहै छै हम कोठा के घर में रहब, दोसर के देखास करै छै। आ हमरा सबके तऽ भगवान भगवती जेहन घर द्वार है तेहन अपन रहै छै आराम से, सुखित आराम से। आँय, तऽ किया नहि दुहना के कोठली बना दितै जे सब दिन के झंझट खतम हो जायत? कहीं मौगी भागि जायत, कुछो कऽ ले तऽ की करबै? दोसर बियाह शादी करबै तऽ ओतने रुपया खर्चा होत। 2 लाख 3 लाख रुपया बियाह शादीमे खर्चा होइ छै। फेर 2 लाख 3 लाख रुपया खर्चा कऽ के बियाह कऽ के आयल छियै तऽ बात तऽ बराबरे पड़ि जायत। आँय, 10 टा ईंटा गिरा लू आ बना लू नीक से। भौजी, तऽ हम की करियै? पैसो चकौड़ी चाही ने घर बनाबे के लेल। आँय, आब उ घर तोड़ि देबै, फेर रहबै हमसब कतऽ? हम तऽ कहै छी कि ओहि घरके तोड़ि कऽ एनी कऽ लू आ ताले पन्नी उन्नी के जुगी उगी बना कऽ ओहिमे रहू आ बना लू दुहना के। अब अहाँके मौगी एक जिद्दी- बात बताउ, अहाँ सब रहलियै कि नहि झोपड़ी वाला घर में? उस समय हमरा याद है जे पानी टप टप चुए, तैयो पानी उपैछ दिया, तैयो बाल बच्चा के लऽ के रहिए कि नहि रहिए? रहबे आँय? करै छलियै तऽ रहे की? वाला औरत जे रहे ने आँय? घर में, तऽ जुगियो झोपड़ी में दिन गुजर काटि ले। आ जेकरा नहि रहे के रहे है ने, तऽ ओकरा मोहल्ला में रहे तऽ ओकरा काटी ही दौड़े है। ये बौआ, की करू? एगो औरत होइ छै घर बसे वाला, एगो होइ छै नहि बसे वाला। अहाँ तऽ देखबे केलियै, बियाह शादी कऽ के एलियै तऽ हमरा घरमे तऽ एतना एक अच्छा सीधा पानी रहबे नहि करै, कोनो चीज नहि रहै। कते दुख तकलीफ काटि कऽ रोपनी डोबनी कऽ के, दोसराके खेतीमे काटि खोटि के आ तब जाके आब दूगो शेर, दूगो रुपैआ, दू घर दुआर है तऽ आब रहै छी। तऽ मौगी सब कहैत रहै छै, आँय, तऽ छतर पहिले ऐंठ के चलै छै, तऽ किया नहि चलै? कोइ हमरा चला देने है? उहे बात ने कहै छी। सम्हारि देने आइ दुख केलियै तब ने काल्हि आँय? सुख केलियै। तब तेनाहिते की? आइ दुख करतै तऽ आइ नहि काल्हि तऽ बनबे करतै। हमरा नहि सकै जे हमहूँ झोपड़ी में नहि झोपड़ी में रही, हमरो मन करे जे महल में रही। ये बौआ। हमरो शौक करे है ना। अहाँके कन्या नहि बुझे वाली है। बुझे वाली रहती तबे ने ओकरा समझेबो बुझेबो करतियै। ओ तऽ देखै छियै अपने ताले नोचैत रहे, हाय राम, हमरा ई चाही तऽ मेन उ बात है चाही। कि पढ़ल लिखल रहते तब ना। आइ काल्हि मूर्ख चपाट अंगूठा छाप, तू की जाने गेलै? बानर जाने गेलै आदि के स्वाद। एकटा होइ छै औरत की नमक रोटी खा के एक एक रुपया जोड़ि कऽ तब घर द्वार बनेलक बढ़िआँ। आ हमेशा कहत कि हमरा ई चाही, उ चाही। आ फैशन में तऽ बुझियौ कनियो कम नहि। क्या क्या टा डिब्बा बुझियौ पाउडर के खत्म कऽ दे भरि तऽ कारी खुटखुट है। भरि दिन में 3 बेर लिपस्टिक, पाउडर, काजर लेपने रहै। आ कान में के देखबै तऽ यहाँ तक गर्दन पर, गला पर टकैत रहै, तते बड़का बड़का रहै। आ नहि बुझै छियै, कहै ने सेखी 60 के टोपी भाड़ा पर, से अहाँके कनिया के है। अरे, अभिये से दूगो रुपया बचा के जे रखती तब ने आगे के लिए काज हेतै। आय, उ जे रुपया लगानी बधानी लगै छै, दूगो रुपया लगै छै, केकरा लागे? ओकरे लागे नहि? दूगो उहे बाल ने बच्चा कहै जे छी। होतै आगे चलि कऽ हम पढ़तै भविष्य के बारे में लिखतै, सोचै आँय? छियै, ई चाहै छी कि जे रुपया एकरा खत्म कऽ दी। हम तऽ कहै छी कि बना लू दुहना के घर, कथी काँय खटखट करैत रहब अरे दिन रात? बनेबै, आइ नहि काल्हि बनेबे करबै। कनि हमर कनिया भेटत ने तऽ ओकरा कनि समझा बुझा देबै। आ नहि हैत तऽ कनि हमरा अङ्गना जेबै, कनि ओकरा बुझेबै समझेबै जे हमसब नहि दिक्कत, हमहूँ सब तऽ औरत छियै, दुख काटि के रहलियै ने। तेनाहिते अहाँ जे कुलीन घर के रहै ने, जे इज्जतदार घर के रहै, दुख सुख काटि के लोक घर में रहै छै। रहबे ओते ने उफान करै मारे छी की? उधियाइ लागे है। अब लोग के देखबै हम प्लेन पर उड़ रहल है, जहाज पर चलि रहल है, तऽ हम ओहि पर जब उड़े ला तऽ हमरा शोभा देतै बौआ? उहे ये? ने कहै आँय? छी। म देखै छी दूगो भैंसी रखने छै, भैंसी के पोसली तऽ ओकरा दूध उध होइ छै, बेच उच कऽ लबै छै, जे नून तेल हम ओहिसँ चला लै छी। अहाँके भैया जे पैसा कौड़ी भेजै छै तऽ सब हम बैंकमे रखै छियै। बुझि। कहै छी कि बेटा के पढ़ेबै लिखेबै, आगे जाके नौकरी चाकरी होतै। घूस देखै छियै आजकल कते मांगै छै। पैसा कौड़ी देतै ने देके बेटाके नौकरी चाकरी करबै। तऽ समझदार छियै तब ने। उएह ने। भले कम अक्षर पढ़ल छियै, साइन केनाइ जानै छियै, करै छी, लेकिन हाँ। दिमाग बुद्धि तऽ है ने, भगवान देने है ना। नहीं, हमरो माय से बियाह शादी कऽ के एलै तेनते दुख तकलीफ काटि कऽ तब जाके एगो दूगो रुपया बचा के रखने, तब ने आइ जाके बाल बच्चा सुखी से रहे। आ बापे माय जे छहर मोहर कऽ लेतै, बापे माय चाहतै जे हम प्लेन पर उड़ी, तऽ बाल बच्चा तऽ नीचा मे दौड़बे करतै। वही ना। हाँ? अच्छा ठीक छै भौजी, हम चलै छी, कनि लेट भऽ रहल की। कनि है। है तऽ हमरा अंगना जाके कनि समझा ठीक बुझा है, देबै। जाओ। की खुश रहिए गे? आँय, ई भिख मांगा घरमे बियाह कऽ देलही। नहि कहै छै देखमा सुनमा घरके पर्दा तीमन निहरलक ताहिमे नहि सरदा उजर से लऽ कऽ हम कथी करियै? धो धो चटियै से देख कऽ तऽ हमहूँ खुश भऽ गेलियै। लेकिन घर एलियनि तऽ बुढ़िया तऽ के टाटी खोरनाटीके घर छै। हँ, हम नहि रहबो। ए तोरा कहने हम तऽ आइयो भागल आबै छलियै तऽ बुढ़बा हमर टोल पर से घीच कऽ जबरदस्ती हमरा घर के पेड़ रखलक के ना। देखैत रही ने कते दिन हमरा जबरदस्ती रखतै ई सब। जब तक पक्का के घर नहि हेतै तब तक हम एहि घर मे रहि नहि सकै छी। हम तांडव खड़ा कयने रहबै। हँ। हाँ टाटी में तऽ गुजारा कऽ लेबै हमरा नहि शौक छै गे बुढ़िया गाय आँय जे पक्का के घर रहतै तऽ अन्न पानि सुखायब पक्का पर जाकऽ बैठब हवा पूर्वा पछिया के खायब टोला टपरा के समाचार सुनब आँय ये कनिया छियै हम नहि रहबै तू देखैत रही जा जा की भेल कथी ला गोसाल पिताल छी कथी होइया कथी हैत आँय कपार तऽ जरल यऽ हमर आँय आइए कते नीक घर वाला ये कते नीक घर द्वार तऽ कपार केना जरि गेल आँय इहे कहथिन दीदी हिनकरो घरवाला तऽ बॉले सीमेंट उठबै लए जाइ छै फेर दू मुँहके घर बनने छथिन कि नहि बनने छथिन छतके आँय हिनकर बाल बच्चाके देखैत रहै छियै हरदम ओहि छत पर दौड़ा दौड़ी करैत रहै छै हमरा नहि सेहनता छै कि जे हमरो छतके घर हेतै तऽ छत पर चढ़ि कऽ एहि छतसँ ओहि छत मौगी सबसँ बतियेबै घोघ तानि कऽ आँय कोनो समाद हेतै तऽ से कहबै अलगेसँ ककरो अङ्गना घर नहि जाय पड़त आ से कमाइतो दम ओहि बुढ़बा मुसाके बुढ़बा पेंशन उठै छै 1000 अथी 1100 के हमर से कमाइते से 500 600 के रोज आ से बुझियौ एगो घर नहि पार लागै छै हमरा घर बनेनाइ छतके ताहि लए झगड़ा होइ छै हमरा घरमे आओर कथी लए हेतै कोनो हमरा यै खाय लए नहि कनिया। दैया कपड़ा नहि दैया की नहि दैया सबके कोठे के घर नहि रहै छै एक दिन हमरो सबके चटिया फरकी के घर छलै हन आब जाके घर द्वार बनेलियै या सब कुछ केलियै या तऽ धीरे धीरे ने हर चीज होइए अहाँ एक लगभगे जे कहबै जे हमरा कोठाके घर चाही हमरा बाथरूम चाही हमरा कल चाही हमरा ई चाही हमरा ओ चाही देखबै के कहाँ से होतै दूगो रुपैआ पैसा जे अहाँके घरवला रखैए चाहे अहाँके ससुरे रखै तऽ वहीँके लिए ने दीदी। आगे जाके जे दूगो बाल बाल बच्चा होत ओकरा पढ़ेबै लिखेबै तऽ कतऽसँ रुपैआ पैसा लेबै आँय अहाँ कहू दीदी जब बाल बच्चा हेतै तऽ ओकरामे खर्चा हेतै पढ़ाइ लिखाइमे खर्चा हेतै कि कोठाके हमरा घर हेतै उएह लए ने हम दिन राति लड़ै छियै जखन हमरा धियापुता नहि भेल हन तऽ दुनू दिसनसँ दुनू बाप बेटा थोड़े मोर कमाइ छै सेहो थोड़े मोर कर्जो लऽ कऽ आ ओहन सन हेतै तऽ घरतै तऽ हम लहिरोसँ आनि कऽ देबै आ पक्काके घर बान्हि देतै तऽ बाल बच्चा हमर हेतै तऽ फेर बाल बच्चामे लागि जेबै ने आ से नहि सुनै छै दुनू आँय देखियौ अहाँ कहै छी सेहे बात ठीके घरो दुआर बना लेतै ओहो ठीके रहतै आगे के लिए बढ़िया मगर ओहो सब खराब तऽ नहि सोचै छथिन ओ सब कहै छथिन दूगो रुपैआ पैसा हो जाए तऽ कर्जा मर्जा नहि लेब अपने पैसा कर से घर दुआर बान्हि लेब। हाँ अहाँ किया नहि कहबै अपना अहाँके छतके घर भऽ गेल ने अपना छत पर चढ़ि कऽ चारि बेर हाथ चमका लै छी ने मौगी सबके हँसि दै छियै दुसि दै छियै ने ताहि दुआरे अहाँके फुराइए अहाँ जे हमरा नहि दू काटितियै रहए ने टूटला घरमे देखियौ तऽ सौंसे देखियौ तऽ सीन फुटि गेलै हन माटि से धसि गेल हन हमरा घरमे बिला फुटि गेल हन आँय साँप कीड़ाके डर नहि होइए हमरा रातिके की अहाँ नहि देखने छियै जब हमर नहि घर दुआरे देखने छी। बियाह कऽ के जायल छलियै तऽ घर में सुतल छलियै दुनू प्राणी पलंग पर आ ऊपर से बारिश जे होइ छलै से पूरा पानी घर में चुबै छलै पानी के टाटर का टाटर का हाँ, एते तऽ दुख अहाँ अपने अपन छियै वाला बात हमसब। हमरा लग नहि सोचू अहाँ अपन वाला अहाँ दू काटि कऽ रहलियै जेना मन भेल तेना रहलियै हम नहि रहि सकै छी हम ओतऽ दू काटि कऽ नहि रहि सकै छी हमरा पक्काके घर चाही तऽ चाही आ नहि हेतै तऽ तीन सए तिरपट पीस जेतै या तऽ ओ मुनसे रहतै या हमही रहबै घरमे एना में तऽ हाँ। जिद्दी करबै तऽ एना में तऽ तब अपन कथी? घर बर्बाद हो जेतै हाँ, कनिया बड़का एना घर जहाँ कहबै जे बर्बाद हम रहबे नहि करबै हमरा कोठे के घर चाही तब कथी? आ ऊ कहत हम बनाइए नहि देबै तऽ दुनू प्राणी में तऽ झंझट होइते रहे हुआ दियौ झंझट होय लड़ाइ होय झगड़ा होय हमरा ओहिसँ बहस नहि छै अहाँ हमरा ई अथी नहि बाँटू ज्ञान नहि बाँटू हमरा घरके मैटर छै हम अपन सैं बहु समझेबै जे केना हम अपना सैं घर बनबेबै केना की करबै से देखू हमरा मंगला बौआ भेटल छलखिन हँ तऽ उएह सबटा बात कहलकै तऽ हम अहाँके समझैली बुझैलियै आब अहाँ नहि मानबै तब कथी करब हम तऽ पड़ोसन छी अच्छे के लिए कहम नहि, केकरो कोइ नहि तऽ ज्ञान हाँ। बुद्धि दै छै केकरो कोइ नहि तऽ अखन समझाबै अहाँ ज्ञान बुझाबै बुद्धि छै दै लए एलियै हमरा समझाबै लए एलियै अखनी एक बोरा गहूँम लऽ कऽ जायब ने अहाँके कोठा पर सुखबै लए तऽ कोठा पर चढ़ि कऽ कहबै हगे भिख मांगनिया नहि रहो पे हमरा एहिठाम सुखबै लए एली हगे नहि रहो भिख मांगनिया ओ पे सैं के ससुर के जे हमरा एहिठाम एली सुखबै लए अहें हाथ चमका चमका चारि बेर कहबै आँय तऽ हम अपना सैं के अपना ससुर के जेना मोन हेतै तेना नाथब जेना मोन हेतै तेना घर बनबेबै जेनी देखी तेनी सब खाली पक्का के मकान पक्का के मकान जाओ चुपचाप आखिर हमरा पक्का के अंगना मकान में से छै आ लबर लबर नहि करी ओ भौजी एलियै की कहै छियै बौआ अहाँके कनियाके जब समझबै छी तऽ बात मानै लए अरे एको हे हर रत्ती थेथर नहि है छै। हे हर थेथर है समझे से नहीं होय हे हर थेथर कहे हे हर हे हर केना रहै छी तऽ लात जूता खाइ छी मजा से सिया ही लात जूता खाय वाली ताहि दुआरे भेजली हन लड़ै लए हाँ, तऽ भेजल लड़ै लए कि समझाबै लए भेजलियै हन? हैया अपना कनिया। भेजा में अकल नहि छौ अपना भेजा में अकल नहि छौ रे बमकोता हमरा कथी घर अकल दुआर बनेबी से नहि होइ छै लोक के पंचायती में देखियौ, देखै छियै, देखै लोक के छियै। पंचायती में बैठबै छी रे अहाँके घर आयल से कोइ जीतत तब ने ए। बाबा पुरखा पर हमसब तऽ अभी तक अपना घर लाके कोर फुटबा नहि कहलियै हाँ की आ से है अहाँ की केहन केहन है गारि दै कियाकि कमा छियै कमा के दैये तहिया के रखने छियै तें दुआरे कोठा के घर से बना देलक हन तऽ ऊपर में चढ़ के एने हाँ, एने रे, करै छियै, कोठा तें के देखै छियै केना तें करै है दुआरे। मारबै तऽ यहाँ के गांव समाज के लोग सब कहते जे बहू के मारै है मन मन जा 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 देखी। माने तू मुंह पर मारे एना नहीं है। हम ये बा ये अरे फोड़ देबो झगड़ा कपार लड़ाई हम, फोड़ देबो। फोड़ देबो कपार हम। हे ना कान भगवान कटेने है गाँव में ना कान एगो कोठा बनबे खातिर कोठा नहीं बनैतिन घर बनबे ला कोठिया छुने छै ये बउआ कोठा नहि एगो बनै। बात हमर सुनू अहाँ जब एकरा मारबे कपार नाक फोड़ि देबै तऽ रुपैआ पैसा केकर खर्चा होती तऽ आ से ओ बुझै है तऽ हम तऽ कहै छी सबटा बात छोड़ू अहाँ घर बान्हिए टा लिउ हाँ ई कोठा हाँ, ई कोठा बात करै छी भेलै। ने ई बात निशा बात बजली दोगली कुटनी वाला बात नहीं हमरा लग जा, बाजल देखियौ तऽ, कर। देखियौ तऽ, चुगली लो लबरी वाला हमरा लग बात नहीं बजल गे माय, कर। गे माय। ई बात अहाँ नीक बजली जाय हमर घर में जब झगड़ा हेबे करे छै जब हम खराब छेबे करी तऽ घर बान्हि लो झगड़ा समाप्त अइ गाँव घर के कोनो मौगी कते देला छत पुराली चुगली है लुतरी लग है नहि, बाप रे बाप मौगी सब अहिना ये चुप ना जे मौगी से के ने वैल्यू करे से के ने इज्जत करे दोसर मौगी के का दोसर मर्दा के इज्जत करते तू कर छै अपना करे तू कर छै रे जा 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 बउआ जा देखबी तू हाँ जा तू हमरा मारबिही मार मार सरदुआ हमें घरे में नहीं रहब हां जो चल जो जता मन हेता चल ये मंगला बुआ ये अहाँ के घर वाली हर जाय मिर्चा है केकरो बात दूर नहीं एक नंबर के है। हमर त करम जरल छलै करम जरल छलै जे तोरा सब बियाह भलो हाँ गे दोसर से कह लिया दोसर मर्दवा कह लिया तू बाप कह लिया दोसर से हां कह ले जाबे घर नहि बना देबै ताबे अहिना जे छै से करे तऽ घर बनाइए दै छियै कहै छै काका छथिन के गै माँ गे माँ हिनकर अङ्गना से जाइ छियनि हिनका घरमे तऽ अजबे गजबके लीला तमाशा हो रहल छै का की? ए, हिनकर पुतहु भागि नहि गेल घर द्वार काला नहि बना दै छथिन रोज रोज के डोम घास जो करै छनि से नीक लगै छनि है कनिया कोनो चीज व्यवस्थासँ ने होइ छै हमरा नहि शौख अछि जे हम पक्काके घरमे रही हमरो ने शौख अछि आ कि आब बूढ़ भऽ गेलहुँ पक्काके घर देख लेब बेटा पुतोहुके आनन्द हेतै घरमे बाल बच्चा हेतै कतहु जे हइ से बौआए नहि पड़तै ओहि दिन ततेक झगड़ा केलकै ततेक झगड़ा केलकै तऽ छौड़ाके कहलियै रे बौआ आब ई कनिआँ मानऽवला नहि छौ बुझली ने पक्काके घर बनाइए दही हँ तऽ गेल छलियै हार्डवेयरवला लग हँ गेल छलखिन हँ हँ एखन ओहीठामसँ आबि रहल छी तऽ कहलकै कक्का एखन सामान बड़ महग छऽ हँ 2 पाइके 4 पाइ लगतऽ भरि बरसात रुकि जा सब सामानके दाम घटि जेतै हँ तकरा बाद कहबऽ तऽ हमरा कोनो दिक्कत नहि छै हमरा 1 सालके बादे पाइ दिहऽ तो नीक लोक छह तोरा उधारी दैमे नहि कोनो दिक्कत छै कहलियै किछु पाइ दऽ देबै आ लऽ लेबै 1 साल रुकऽमे की लागल छै बरसात आब कते दिन छै भगवान भगवती के कृपा से हिनका कथी पैसा कौड़ी के कोनो कम छनि आँय सब चीज तऽ हइये आ गोर बाप रे गेल छलियै अङ्गनामे की कहियनि काका हिनकर पुतहु जे नटिन लेखन नचै छलैया हमरा कहै छलै आँय अहाँ सब रहि गेलियै हम रहबै गे पदनी एहन घरमे नहि तऽ केहन घरमे रहबे मारि समझलियै मगर बात नहि मानलकै झोरा और झंटी उठलकन आ लेके चलि देलकै चलि गेलै हाँ निकलि गेलनि घर से घर से चलि गेलै हाँ बुढ़वा चल चलि लिअ गेलनि आब लिअ आब एहि बात के कोनो जवाब छै नहि आँय? ओकरा कला में जे मुंह से खसै आ महल बनि जाए एगो आब दूगो एकटा रुपैआ बात बनै कह छै। एहन जनानी के आइ पक्का के घर भऽ जेतै तकरा बाद कहतै हमरा बड़का टीवी लगा दिअ तऽ लगा देथिन एसी लगा दिअ तऽ लगा देथिन। फ्रिज लगा दिअ सब कुछ कूलर लगा लगा देथिन। दिअ कतऽसँ हेतै ई तऽ मोन के बदमाशी भेलै ने मोन के बदमाशी है कि हमरा सबके देखलखिन के तऽ दुख तकलीफ काटि के आइ नगर शहर में छियै आँय सब कहै छै लछत पाली केना रहै छै घरमे केना रहै छै घरमे केना रहै छै जेना दुख तकलीफ माय बाप बियाह शादी कऽ देलकै जेहन घरमे कऽ देलकै तेहन अपन बसर गुसर कऽ लिए आँय अगर इएह छलैया तऽ ओकर माय बाप हँ सोचिते रहै जे पक्काके घर जकरा देखबै बड़ केहनो रहै जमीन जायदाद रुपैआ पैसा रहै कि नहि रहै पक्काके घर छै तऽ हेबे बेटीके बियाह करियै आँय किया बियाह केलकै तब पक्का के घर में जब बियाह शादी करतै तऽ एनाहिते मंगनी में हो जैती कै कि 10 लाख 5 लाख रुपया लगती के गोरी लगती सोना लगती के तब होइत छै केनाहिते अच्छा ठीक छै कनिया हँ तो जा कनि हम घर पर जाइ छी छोड़ाके पूछै हाँ। आब हम नहि आब पक्काके घर बनाइयो लेबै तऽ हम नहि बजेबै ओकरा हम अच्छा। बेटाके दोसर बियाह कऽ देब से हम मंजूर छै लेकिन आब एहि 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 कनियाके हम नहि मंगायब हम अच्छा। नहि मंगायब जा। अपने देखै नाक रगड़ि कऽ एतै नाक रगड़ि कऽ एतै जा।